एतेक अहाँ सब महिला सब जे छियै तब अहाँ सबके दिक्कत नहि होइए? तऽ दिक्कत होइ नहि छै पानिमे। हमसब अभी देखै छियै, ततऽ जब जाइ छै महिला लोक तऽ गारि पढ़ै छै, रविपतिमे बैठै छै। तऽ हमरा आरके तऽ कनि पानिक समयमे हेल कऽ ओहि सड़क पर जाइ छलै, पानि हेल कऽ जाइ छलहुँ हँ हमरा। तऽ गाछी जाइ छियै ओतऽ पानि रहै छै, चारू बगली पानि रहै छै, तऽ ओहि गाछी हम आर जाइ छियै। कतबो राति होय आ बिराति होय, पानि रहै छै, सबटी डूमल रहै छै हमरा सबके। पानिमे हेल कऽ चलि जाइ छियै हमसब, बड़ी दूर जाइ छियै, लोक झाड़ा सब चीज। नमस्कार, हम छी राजेंद्र कुमार झा। मिथिला मिरर के जे एखन कहियो मुखिया जी प्रोग्राम के अंतर्गत हमसब पहुँच गेल छी संतनगर पंचायत। संतनगर पंचायत में एखन हमसब जाहि जगह पर छी, ई जे ई जगह जे छै से अहाँके 7 नंबर वार्ड छियै। 7 नंबर वार्ड खैरा सिबोतर, ई संतनगर पंचायत के अंतर्गत अबै छै। और इहो पंचायत में जे छै से हमसब एहिसँ पहिलेओ एकटा जगह पर हमसब केने रही। एखन फेर हमसब जे छै से शिवोत्तर में एलहुँ हेँ। एतुको लोक सबसँ हमसब पुछबनि, चूँकि एकटा पंचायत छै, जे की केना हिनकर मुखिया जी छथिन से काज केलखिन हेँ, कोन तरहसँ जे छथिन से अपन जनप्रतिनिधिसँ खुश छथिन, कतेक हिनकर जे छनि से की की काज 5 वर्ष जे बितलैए मुखिया जीके ताहिमे हिनकर की की काज भेलनि हेँ, वा कतेको काज हिनका लेल एखन जे छनि से बाँकी छनि जे बहुत जरूरियात छनि। की नाम है दाइ अहाँके? हमर दुलारी देवी। वृद्धा पेंशन भेटैए? हँ, भेटैए। राशन भेटैए? जे राशन ताशन जे अबै छै से सब भेटैए? हँ, भेटै छै। मतलब जतेक भेटबाक चाही एकटा कार्ड पर, कतेक गहूँम चाउर भेटैए? 30 के 30 किलो के भेटै छै। हँ, कतेक के बूढ़ो एकरा सबके नहि भेटै। अच्छा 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 अच्छा, एतऽ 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 नहि भेटै छै। अहाँके की नाम अइ? हमर नाम छियै सचिव देवी। तऽ वृद्धो पेंशन नहि भेटैया? नहि। एखन तक नाम नहि आयल अहाँके? नहि एलैए। मुखिया जी के कहने छलियै? हँ, कहलियै। की कहलथि? कहलकै अथी हेतै, नहि आज पुरल यऽ, आब कहिया पुरतै? अहाँके उम्रे नहि भेलै? हँ, पहिलेवला उमेर नहि भेल। अच्छा, तऽ वोटर कार्डमे कतेक उमर अइ? वोटर कार्ड अइ ने? वोट दै छियै ने? वोट तऽ सबके दै छियै, आब देबो ने करबै हम। हमरा पाइ नहि भेटैए से देबै? हँ, ठीक है, नहि देबै। नहि नहि, तऽ हम ई पूछै छी जे मुखिया जीके जहन कहलियनि अहाँ जे हमरा जे छै से वृद्धा पेंशन दिया दैके लेल, तऽ ओ की कहलथि? कहलकै उमेर नहि बीतल हँ, 2 साल या 3 साल घटी कहू तऽ। आ हमरा से लबका लबका लोक लै छै, आ ई मुखिया जी नहि दियलकै हमरा। शुरूमे बनला, शुरुए पहुँचलियै हम, एखन धरि कतहु किछो नहि। पानिके बड़ दिक्कत छै सर, कल नहि छै सर, पानिके बड़ दिक्कत, बड़ दिक्कत छै। देखियौ अहाँ घुरि हँ कऽ। बड़ दिक्कत छै पानिके। सारा बस्तीमे ओहिठिन से लऽ कऽ एकटा कल जे हमरा कल छै, कले नहि छै, एकेटा एतेटा कल देखियौ छै। तऽ चौरी चाँचर डूबल छलैए, तहूमे एकहिटा कल छलैए। हमरा सबके पानिके बड़, नल जलवला पानि नहि भेटल। नल जलके काज कोनो भेबे नहि केलैए? नहि, कोन कोनो नहि भेलैए। हँ, भेलै तऽ चालुए नहि भेलै। आ ओ जो पहिलेओ तऽ मुखिया जी सब मिलो नल जल तऽ एखन एलैए ने, ओहो सब पहिलेओ तऽ चापाकल भेटै छलैए। ओ देखियौ अहाँ टोलामे घुरि कऽ कतऽ छै चापाकल? ई कल हमरा सबके पहिलुके छी। एहि टोल पर कएटा कल छै? एहि टोल पर कल 4टा सरकारी कल छै, आ नहि तऽ हेबे कात करोटमे अपनेसँ नहि बनैवला छलै तऽ अपनेसँ गड़ौने छै, गड़ौने छै। संख्या देखियौ कते डबल छै, आ ई चारू भर सिबोतर आ ताहिमे डूमल डूमल रहै तऽ एकेटा छै कल। हमरा सबके पानिके बड़ दिक्कत यऽ। हँ। अच्छा अच्छा, एतऽ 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 एतऽ। हँ, कहू, की नाम की अइ? हमर नाम छी बिमला देवी। एतऽ आउ ने, एतऽ एतऽ। हँ, तऽ की की भेलैए, मतलब की दिक्कत छै? दिक्कत हमरा सबके सब चीज अछि, ने रबी, ने गहूँम, ने धान, ने किछु ने। आ दोसर जे छै से नहि भेटैया राशन सब? राशन मिलै अछि आदमी पर 4 किलोके, जकरा जते परिवार छै तते 4 किलो तऽ मिलै छै, लेकिन जे चीज किरासन तेल सब भेटैया? हँ, 1 लीटरके दै अछि, 1 लीटर। 1 लीटरके दै छै। तऽ आर एतऽ जे शौचालय बनबैके लेल जे पाइप, एतऽ सबके शौचालय छै अपन? नहि नहि नहि, ककरो नहि। एहि पूरा टोल पर ककरो शौचालय छैहे नहि? ककरो नहि, ककरो नहि। इहो एकटा अपना आपमे विडम्बना छै जे एहि संत नगर पंचायतमे जे जगह पर हमसब छी, एहि टोलमे कतेक लोक हेतै जतऽ अहाँ सब छियै एखन? हमसब क्या घर छै, क्या घर छै? 60 85 घर छै। हँ हँ, ओते छियै। 85 घर है। तऽ 85 घरमे एकोटा शौचालय नहि छै? नहि, ककरो नहि, एको गो नहि। तऽ महिला एतेक, अहाँ सब महिला सब जे छियै, तऽ अहाँ सबके दिक्कत नहि होइया? तऽ दिक्कत होइ नहि छै। पानिमे हमसब अभी देखै छियै। ततऽ जब जाइ छै महिला लोक तऽ गारि पढ़ै छै, रविपतिमे बैठै छै। तऽ हमरा आरके तऽ कनि पानिक समयमे हेल कऽ ओहि सड़क पर जाइ छलै, पानि हेल कऽ जाइ छलहुँ हँ हमरा। गाछी जाइ छियै ओतऽ। पानि रहै छै, चारू बगली पानि रहै छै, तऽ ओहि गाछी हम आर जाइ छियै। कतबो राति होय आ बिराति होय, पानि रहै छै, सबटी डूमल रहै छै हमरा सबके। पानिमे हेल कऽ चलि जाइ छियै हमसब, बड़ी दूर जाइ छियै, लोक झाड़ा सब चीजके। अथिएमे कहत ओना करे जाइ जाइ छै अखनी। एतऽ आउ ने, ये। कोर्ट के पहरा भेलै तऽ ओना करे जाइ छै। एतऽ आउ ने। रख, अथीमे सुनबै तऽ किछु नहि। एतऽ, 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 एतऽ। हँ, की भेल? की भेलै? की भेल? सब किछु के हमरा आरके दिक्कत यऽ, कोनो चीजके नहि। अथी ऊपरमे छी कऽ, सबटा नीचेमे छी कऽ, हेल कऽ जाइ छी ओना कऽ, ओना कऽ ओनहर जाइ छी हम यऽ। खसि पड़ल। हमरा सबके पानि समयमे घर, हमरा सबके ने मुखिया आयल, ने वार्ड, ने सरपंच, किछु। हमरा ताकै हेरै लए कोइ नहि। डुमलै कि हरलै कि मरलै कि जीरै, हमरा कोइ नहि आबैया। आ ओहि दिनमे कोइ नहि तकै वाला छल हमरा कोनो बाल बच्चा छै। सब चीजमे हमरा आरके दिक्कते यऽ, तऽ वोट लए कऽ की छै? पानिमे बाढ़िमे गैसे मरि गेल। बेर छै तऽ सब आबै छै। नून तेल लए कऽ काहि कटै छलहुँ। हमरा सबके गरे नहि छल कतहु निकलैके, निकलैके कतहु गरे जे देखतियै तऽ एकदम झलकैत रहै छलै। निकलैके दुआरा नहि छलै हमरा सबके जे कहि देने हम आर निकलबै आ कतऽ जेबै हमसब। धान देखियौ, हमसब ककरोमे रोपै छियै, रोपलियै जन लगाके, बटाइए करै छियै, तऽ ककरो खेतमे रोपलियै, 2 बीघा करीब केने रहियै। एगो जे लारो जे मालोके जे भऽ जैतै तऽ बुझतियै जे हँ, लारो भेल। झलकैया पानि। पानि झलकैया। हमरा आरके की कहै लए एलियै यहाँ? किलो आदमी पर। आदमी पर हमरा आरके सोहो ने पिलसिम, पिलसिम पाइया। अहूँके अहूँके नहि भेटैया वृद्धा पेंशन? पिलसिम भेटैया, अंत्योदय नहि भेटैया, अंत्योदय नहि भेटैया। आ मतलब आ एहि एहि टोल एहि टोल पर कोन किनको घरमे नहि छनि शौचालय? किनको नहि शौचालय, कितौ नहि। शौचालय बनबै लए जे पंचायतके तरफसँ एकटा पैसा भेटै छै, 12,000 रुपया भेटै छै, से बुझल अइ कि नहि? हँ, बुझल यऽ, लेकिन एहि टोलमे नहि मिलल छै सर। अहाँ सब जे छै, केओ गोटा कहलियै नहि जे हमसब शौचालय बनेबै तऽ हमरा सबके जे सरकारके तरफसँ पाइ भेटै छै से हमरा सबके उपलब्ध करा दिअ? कहलियै कखनो मुखियाके? हँ, कहलियै, लेकिन कहलकै मुखिया, मुखिया कहलकै जे अहाँ सब मतलब बनाउ आ बना लेबै ने तब पाइ देब। तऽ सर, हम लोग गरीब आदमी हम कतऽसँ लाबै जे लेबै आ बनेबै? आइ गरीब आदमी लेबै तऽ कतऽसँ बनेबै? खाना टट्टी बनेबै, कतऽसँ पाइ आनबै? सैनियो बेटा बे बाहर। जे आदमीके, जिनका आदमी नहि छथिन, डेट कऽ गेल छथिन, हुनका राशन नहि मिलै हइ। ओकरा आधा अथी की कहै छै, राशन कार्ड नहि देने हइ। हुनकर परिवार चारि गो हइ, तकर केना दिन गुजर जेतै? अखन तक हमरा वृद्धा पेंशन, विधवावलामे सब अथी नहि मिल रहल यऽ। इंदिरा आवासके तऽ बाते छोड़ू, कोन कहाँ जमानामे बाप पुरखाके देलखिन, अखन तक ओ लौट कऽ नहि एलै। टोलमे ककरो इंदिरा आवास नहि एलै हन अभी तक, ककरो नहि। बाय। पढ़ाइ लिखाइके संस्कारी सरकार कहै छथिन बदलै लेल, तऽ एतनेमे हमर दूसरमे गुजर करबै कि बाल बच्चाके हमर संस्कारी बदलेबै? की पढ़ेबै? से तऽ अहाँ आओर पढ़ल लिखल छियै, समझते हेबै सर। देखियौ केहन हालमे छथिन। एतऽ अहाँ सबके बिहार सरकारके तरफसँ सर्व शिक्षा अभियानमे आंगनबाड़ी केंद्र सब नहि यऽ, जतऽ धिया पुताके पढ़बै छै? छै, आंगनबाड़ी छै। तऽ ओहिमे ओहिमे धिया पुताके पढ़ाइ लिखाइ नहि होइ छै? नहि, नहि होइ छै। कोनो शिक्षक नहि होइ छै? कोनो नहि। कोनो टीचर नहि छै? छै, लेकिन आब की होइ छै, नहि होइ छै नहि, हमरा सबके बुझै छियै, दुए आदमी बुझतै, चाहे ओ मास्टरे आ कि खिचड़िए वाले, अखन तक नहि। अरे, एखन तऽ तऽ अपन जाने आ ओ मैडम जाने बच्चाके। कोरोनामे बंद छै, लेकिन एहिसँ पहिले स्कूल नहि चलै छलैया? पहिले चलै छलै। की छलैया? कोरोनामे बंद भऽ गेलै, कहै छलै कोरोना दुआरे। आ ओनहरसँ सुनै छियै हुनका करबै छथिन से बच्चा आरके, खिचड़ी वाले आरके पैसो मिलै छथिन, बच्चाके अनाज मिलै छथिन। से सब दुनू तरफमे से एको तरफ ने किछु नहि होइ छथिन। तऽ आब एहिमे की सरकारके दिक्कत। अहाँ सब गप नहि करै छियै? अहाँ सब मुखिया जी से गप नहि करै छियै? सब संगे मुखिया जी तऽ खुद एबे नहि करै छथिन आ घर पर जे है तऽ मिलबे नहि करै छथिन। देखियौ, एके गो गप, मुखिया जी मरद जरे गप करते आ महिला जरे नहि गप करते। महिला तऽ अहाँके तऽ मुखिया महिला छथि। तऽ मुखिया महिला यऽ तऽ ओ महिला नहि आबैया, हुनकर घरवला आबै छै टोल पर। तऽ रखू, 6 महीनामे एक बेर एतै, एक बेर एतै, कोनो कोनमे बैठ रहतै आ बस चलि जाइ छै। जे जे एक अक्षर पढ़ल लिखल छथिन तिनका जरे करतेन कोनामे गप। हमरा नहि याद भेल तऽ हमर सहारा नहि सुनते, दोसर के सुनथिन, तेसर के सुनथिन। जरूरी हमरा है तऽ हम ने कह जेबै तऽ हमर ने अहाँ उपकार करबै? किछो नहि होइ छै, किछो नहि होइ छै। 5 बरस लऽ कऽ मुखिया बनल से हटाया, किछो के ने औकात लड़ू नहि है मुखिया एहि टोलमे, तऽ कथी कहतै ओहि मुखिया के? मुखिया अपना लए नेहाल छै आ पब्लिक अपना पेट लए जोगाड़ करै छै जे तऽ ई ई एकटा ई एकटा आजुक दौरमे ई एकटा विडम्बना छै, जे एकटा विडम्बना छै आओर निश्चित रूपसँ जे छै से ई सब चीज बुझऽके लेल छै जे एहि टोलमे एतेक 85 घर छै। एहि 85 घरमे निश्चित रूपसँ महिला हरेक घरमे हेतै आओर ओहि महिलाके लेल बुनियादी सुविधा जे एकटा शौचालय होइ छै से एहि टोल पर नहि छै। हम ई चीज सिर्फ मुखियाके नहि कहबनि, मुखिया सङ्ग सङ्ग जे जिला पार्षद छथि बा जे एम एल ए छथि बा एतुका जे एम पी छथि बा जे केओ छथि, से हुनका एहि जमीन पर आबि कऽ देखऽके चाहियनि। जखन बाढ़ि होइ छै, जे स्लोगन सब जे हमरा सबके कहलथि हँ महिला सब, जे बाढ़ि भेला पर हिनका सबके कतेक दूर टपि कऽ जे छै से जाय पड़ै छनि। इहो इहो जे प्रधानमंत्रीके जे एकटा ई योजना छलनि हेँ जे ओ शौचालय जे छै से हर घरमे हेबाक चाही आओर एहि चीजसँ जे छै से कखनो परहेज नहि करथिन, से एहि जगहपर आइ जे जमीनी हकीकत छै से एहि जगहपर नहि छै। सहयोगी राजीव चौधरीके संग राजेंद्र कुमार झा, संतनगर।